आजुक वीडियो हमर कनि खास अछि, कियाक आजुक वीडियो में बात करब फिल्म सबके बारे में जेकरा मैथिली भाषा में डब कयल गेल, माने जे पहिने मैथिली भाषा में नहीं बनल रहे मुदा ओकरा भाषा बदलि देला के बाद ओ मैथिली भाषा में भऽ गेलै। मैथिली भाषा में डब कयल गेल अखन तक कुल 6टा फिल्म अछि, 5टा फीचर फिल्म अछि और एकटा शॉर्ट फिल्म अछि। तऽ आउ बिना देर के वीडियो शुरू करै छी। नमस्कार, हम छी जटाशंकर ठाकुर, अहाँ सब देख रहल छी फिल्मी मचान। आ वीडियो कनि अंत से शुरू करै छी, माने कुल 6टा फिल्म अछि तऽ छठिम फिल्म से शुरू करै छी। ई छठिम फिल्म अछि शॉर्ट फिल्म जेकर नाम अछि विदा और एहि फिल्म के राइटर डायरेक्टर छथिन नितिन चंद्रा सर जी। विदा शॉर्ट मैथिली फिल्म मूल रूप से भोजपुरी में बनल रहे और एकरा मैथिलियों में एही नाम से डब कयल गेल अछि। विदा शॉर्ट मैथिली फिल्म देखऽ के लेल बेजोड़ के ओटीटी प्लेटफॉर्म bejod.in या बेजोड़ ऐप पर अपने सब देख सकै छी। लिस्ट में 5 नंबर पर फिल्म अछि अपुर संसार। ई फिल्म मूल रूप से बंगाली भाषा में बनल रहे। एहि फिल्म के नितिन चंद्रा सर जी और हुनकर टीम मैथिली भाषा में डब केलथि यह नाम से और ई फिल्म अपने सब बेजोड़ के ओटीटी प्लेटफॉर्म पर देख सकै छी। जो ई फिल्म यूट्यूब पर उपलब्ध हेतै तऽ फिल्मक लिंक हम डिस्क्रिप्शन बॉक्स में दऽ देबै, जे अहाँ सब बड़ी आसानी से देख सकै छी। लिस्ट में 4 नंबर पर फिल्म अछि अपराजिता। अहाँ के बेटा कतऽ गेल? नीक बेटा अछि। इहो फिल्म मूल रूप से बंगाली भाषा में बनल रहे और हैया तऽ आउ। एहो फिल्म के नितिन चंद्रा सर जी और हुनकर पूरा टीम मैथिली में डब केलखिन और फिल्म के अपने सब बेजोड़ के ओटीटी प्लेटफॉर्म पर देख सकै छी। हम अहाँ के मंगल दिन देवता के राज दरबार में नोत खाय ल लऽ जायब। फिल्मक डबिंग एतेक नीक अछि जे अपने सबके 1 सेकंड के लेल ई आभास नहि हैत कि मैथिली भाषा में नहि बनल फिल्म अछि। जायब ने? हाँ हाँ निश्चिते जेता। लिस्ट में 3 नंबर पर फिल्म अछि बाटक गीत। एकोटा फर की छोड़ी गाछ में रह दै छै। इहो फिल्म मूल रूप से बंगाली भाषा में बनल फिल्म पाथेर पंचाली के मैथिली डबिंग अछि। ओ जा, तोरा लेल तो किछु राखबे नहीं कलियो। बाटक गीत फिल्म के नितिन चंद्रा सर जी मैथिली में डब करेलखिन। ई फिल्म के अपने सब बेजोड़ के ओटीटी प्लेटफॉर्म पर देख सकै छी। इहो फिल्म जो यूट्यूब पर उपलब्ध हैत तऽ फिल्मक लिंक हम डिस्क्रिप्शन बॉक्स में दैये देब, जहाँ से बड़ी आसानी से देख सकै छी। बाटक गीत मैथिली फिल्मक डबिंग एतेक सुंदर अछि की कहू, बेजोड़ अछि, तैं बेजोड़ के ओटीटी प्लेटफॉर्म पर छै। और जहाँ अपने सब नहीं देखने छी दुर्गा तऽ जुलुमे करै छी, जाउ देखियौ और केहन लागै छै जरूर कमेंट करू। एमेरा हमर लिस्ट में 2 नंबर पर फिल्म अछि सेनुरिया। ई फिल्म कोनो साउथ फिल्मक मैथिली डब फिल्म अछि और ई फिल्म में मुख्य भूमिका में छथि साउथ सिनेमा के super duper star comedian actor Brahmanandam और रेड्डी। 10 लाख लूंगा। ई दुनू बेजोड़ एक्टर के देख कऽ मन में एकटा अलगे खुशी भेटैत अछि और गौरव के सेहो बोध होइत अछि। मुदा दुख के बात अछि कि ई फिल्म अखन तक कोनो ओटीटी प्लेटफॉर्म पर अखन तक उपलब्ध नहि अछि। ई फिल्मक किछु क्लिप हम देखने रही जे हमरा बहुत नीक लागल छलै। ई फिल्म 2010 में रिलीज भेल मुदा अखन तक कोनो ओटीटी प्लेटफॉर्म पर उपलब्ध नहि अछि। हमर लिस्ट में पहिल नंबर पर फिल्म अछि भौजी माय। महाभारत हम नहीं लिखलहुँ मास्टर। ई फिल्म मूल रूप से गुजराती भाषा में बनल फिल्म काबिल बोले छे अक्किल के खोचारी माँ बिनो सुनो संसार के मैथिली डब फिल्म अछि। हमर मजाक करे छे नन्हे बाबू। ई फिल्म में मुख्य भूमिका में छथिन अरुणा ईरानी मुबारक हो और किरण कुमार। ई फिल्म कतेको बेर डीडी बिहार पर देखायल गेल अछि। वेदम व्यास के छला। भौजी my film जो अपने सब देखने छी तऽ वेद्यास वैद्य जी केहन लागल से जरूर कमेंट देखी जो नन्हे बाबू कते हंसबै छथि। करब और जो अखन तक नहीं देखने छी भेड़ा क्लास में भेड़ा के अनलक रहो तऽ सेहो कमेंट करब। ई रामक भेड़ा छै। राम क्लास में भेड़ा लबै छै। ई कुल 6टा फिल्म अछि जे मास्टर जी क्लास में सुरेश के नौकर आबि सके तऽ हमर भेड़ा किए नहीं। कोनो आन भाषा में पहिले बनल रहे और ओकरा मैथिली में डब कयल गेल रहे। मास्टर राम अपना भेड़ा के हमरा नौकर संगे मिलावे छै तऽ फिर केकरा साथे मिल। एकर अतिरिक्त एकटा इंटरेस्टिंग बात और अहाँ सबके बता दी जे अखन तक मात्र 2टा एहन मैथिली फिल्म अछि जे कोनो आन भाषा में डब भेल, तऽ ओ कोन कोन फिल्म अछि सेहो बता दै छी। पहिल फिल्म अछि कखन अरब दुखमोर। उगना, ई तऽ गंगा जल छलो, कतऽ से अनले? एहि फिल्म के डायरेक्टर छथिन संतोष बादल जी। ठाकुर जी, ओतऽ धारक छारन सँ। और ई फिल्म के हिंदी में हे भोलानाथ नाम सँ डब कयल गेल अछि। एक बार उगना को बुला दो बाबू। फिल्म यूट्यूब पर उपलब्ध अछि, फिल्मक लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में हम दऽ देब। तहिना दोसर फिल्म अछि डमरू उस्ताद। एना गारि नहि दऽ के चाही। इहो फिल्म मूल रूप से मैथिली भाषा में बनल रहे। और एहि फिल्म के यह नाम से बने डमरू उस्ताद नाम से भोजपुरी भाषा में डब कयल गेल रहे। पगली सावित्री हमार प्यार के मोल ना बुझेले, कभी ना दिलजान के फेर में पड़ल बिया। और ई पहिल एकमात्र फिल्म अछि मैथिली फिल्म जेकरा जे भोजपुरी भाषामे डब भेल, और भोजपुरी भाषामे से मैथिलीमे डब होइवला एकटा एकमात्र फिल्म अछि जेकर नाम अछि विदा। तऽ हमरो विदा लैके बारी आबि गेल अछि। फिल्म मनोरंजन से संबंधित नव नव वीडियो एहिना आबैत रहतै, बस अहाँ सब चैनल सब्सक्राइब केना नहि बिसरबै। हमर वीडियो अपने सबके नीक लागल तऽ वीडियो के लाइक, शेयर आ कमेंट अवश्य करी। वीडियो के अंत धरि देखबाक लेल अहाँ सबके मोन से धन्यवाद। तऽ मिलै छी अगला वीडियो में, ता धरि अहाँ सब अपन ख्याल राखू। धन्यवाद।